जरा। कथी कहै छै भैया हौ? देखै नहि छी, झाँटि काटै छियै। झाँटि काटै छै, कनि दाढ़ी बना देना। अच्छा, दाढ़ी बनेबही? अच्छा। हाँ। या या, बैठ बैठ बैठ। कते पाइ लै छै दाढ़ी बना? दाढ़ी बना लै छौ बौआ 40 रुपया। अरे, तऽ अपना दोस्त समझ के लिए कुछ कम तऽ कऽ दह। आ आ ओ भाई। 5 रुपया कम, 35 रुपया दिहे, ठीक हो ने? 35 गो? कनि और हाँ। कम करऽ ने भैया, कनि और कम करऽ ने। रे, देखै छी ई क्रीम? देखै छी ई क्रीम? हाँ। कते के है? कते के? ई क्रीम है 300 रुपया के। तऽ कनि कम करऽ ने, अपना जन के लिए तोहरा दाढ़ी बनबै ला कुछ कम तऽ करऽ। आ ई रूम के किराया बाप से गैर मरा के देबे हम? ओ दऽ दिहऽ, नहि कोनो बात है, कनि कम तऽ करऽ। क्या गो रुपया देबी? 5 गो रुपया देबै। 5 गो रुपया देबी? अच्छा चल, उठ या ना। 5 रुपया देबी तो तोरा हम दाढ़ी बना दे। एक बार बैठ। उठा। ए, दाढ़ी। रुक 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 रुक। रे, रुक ना रे। रे रे, आब नहीं करबो, आब नहीं करबो, आब बढ़िया से करबो। या या या, आब या, बैठ। देबी 5 रुपया तो ग्राइंडर से साफ दाढ़ी काटबो रे। जरे ने चढ़ जेता है। दाढ़ी काटबो, 5 रुपया में दाढ़ी कटेबी तो ग्राइंडर से काटबो ने। नहीं, हम कटेबो तो। रे, रुक रुक। ना ना ना, हम रुक, रुक। कटेबो। ना ना, हम नहीं क्रीम तो लगा ले। ना ना ना। क्रीम। बक। अबे, क्रीम। नहीं, नहीं कटेबो।